हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बहुत ही टेस्टी और हेल्दी ओट्स और सूजीसँ बनल लड्डूके रेसिपी लऽ कऽ अयलहुँ और वीडियोमे लास्ट तक बनल रहब। एतऽ हम बनबै लए जा रहल छी। एतऽ हम 1 कप लेलियै सूजी, मोट या पातर कोइ भी सूजी लऽ सकै छी। और एतऽ लेलियै ओट्स, दुनू बराबर मात्रा लेने छियै। आओर एहिमे हम दऽ देबै दूध। दूध खौललके बाद जे ठण्डा भऽ जाइ छै ओ 2 कप दूध, यानि 1 कप सूजी, 1 कप ओट्स आओर 2 कप दूध दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै आओर एकरा 20 से 25 मिनट तक, लगभग आधा घण्टा तक एकरा ढकि कऽ छोड़ि देबै, जाहिसँ कि बढ़िआँ जकाँ फुलि जाय। आब एना हम गैसपर छोटा पैन चढ़ा देलियै आओर एहिमे दऽ देलियै सबसँ पहिले बादाम। बादामके हल्का भुजि लेबै, किएक तऽ नमी रहै छै एहि सबमे, तऽ ओ खतम भऽ जेतै आओर टेस्ट आबि जाइ छै। एकर बाद काजू दऽ देलियै। अपना अनुसार काजू बादाम कम जादा लऽ सकै छी, या सिर्फ काजुए लऽ सकै छी, या सिर्फ बादामे लऽ सकै छी। अगर नहि पसन्द यऽ ड्राइ फ्रूट्स तऽ बिना ड्राइ फ्रूट्सोके बना सकै छी। आओर एहिमे दऽ देलियै मरीच, 15 से 20 मरीच छै। मरीचसँ टेस्ट बढ़िआँ आबै छै। अगर नहि पसन्द यऽ तऽ मरीचके स्किप कऽ सकै छी। एकरा बढ़िआँ जकाँ भूजि लेलियै आओर एकरा हम प्लेटमे निकालि लेबै आओर एकरा ठण्डा होइ लए छोड़ि देबै। आओर दोस्तों, वीडियोके लाइक जरूर करब। चैनल पर पहिलुक बेर छी तऽ प्लीज दोस्तों, चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब, अगर सब्सक्राइब नहि केने छी तऽ। आब देखियौ, लगभग 20 से 25 मिनट तक भऽ गेलै आओर देखियौ कते नीक गाढ़ा भऽ गेलै। आओर दोस्तों, अगर ज्यादा गाढ़ा भऽ जायत तऽ एहिमे हल्का दूध आओर मिला सकै छी, अगर इच्छा यऽ तऽ। आओर एकदम परफेक्ट बनि कऽ तैयार भऽ गेलै घोल। बढ़िआँ जकाँ मिला देलियै आओर एना तावा चढ़ा देने छियै। तावा पर 1 चम्मच हम घी लगा देलियै। एहिके बाद ऊपरसँ जे बैटर बनौने रहियै ओट्स आओर सूजी आओर दूधसँ, एकरा हम छिलका जकाँ फैला देलियै, देखियौ। आओर गैसके फ्लेम छै, ज्यादा तेज नहि करबै, नहि तऽ जरि जेतै। आ ऊपरसँ कनि हल्का घी दऽ देलियै। घी या तेल कोइ चीजमे बना सकै छी, ई सब जनिते छथिन। आओर एकरा हम फेरो 3 से 4 मिनट बाद पलटि देबै। आओर कलरो कतेक नीक आबि गेलै। फेरो हम 3 से 4 मिनट बाद उलट पुलट कऽ कऽ देखैत रहबै, जाहिसँ कि जलै नहि। आओर गैसके जे ताव जे छै, तेज नहि करबै। देखियौ, कतेक नीक तैयार भऽ गेलै। एकरा प्लेटमे निकालि लेलियै आओर ई ठण्डा हेतै तब तक एना हम दोसर सेहो दऽ देने छियै तावामे। एकरो हम बढ़िआँ जकाँ फैला देबै। आओर ई जे बनेबै, ज्यादा मोटगर नहि आ ना ज्यादा पतला नहि, एकदम मीडियम ढाँकि देबै। आओर ऊपरसँ हल्का घी दऽ देलियै आ फेरो हम एकरा एकरो हम पलटि लेबै। आओर दोस्तो, बहुत ही टेस्टी बनै छै। आओर ई लड्डू जे छै ने, बहुत ही आसान छै बनेनाइ, बहुत ही कम समयमे बनि कऽ तैयार भऽ जाइ छै। आओर देखियौ, एनाहिए उलट पुलट कऽ कऽ, जेना गाँव रोट बनबै छियै, तेनाहिए कऽ कऽ बना लेबै। रोट या पोछुआ जे कहै छै से। एतऽ लगभग तीन गो बनि कऽ तैयार भऽ गेलै, देखियौ। आ ई एकरा ठण्डा होइ लए किछु देर छोड़ि देबै, किएकि तऽ एखन गरम छै। तब तक एना हम काजू, बादाम आओर मरीच जे छै, तकरा हम पीस लेबै। एहिमे हम दऽ देबै इलायची। आओर हँ दोस्तो, अगर काजू बादाम नहि दऽ सकै छियै तऽ दूगो इलायची दऽ देबै तऽ आओर टेस्ट बढ़िआँ आबि जाइ छै। आओर एकरा हम बढ़िआँ जकाँ पीस लेलियै। हल्का मोटगरे रहऽ देलियै, फाइन पाउडर नहि बनेबै। देखियौ, आब ओ तैयार भऽ गेलै एना काजू बादाम। आब एना हम की करबै? लेबै चीनी। चीनी अपना अनुसार कम ज्यादा लऽ सकै, किएक तऽ मीठ रहै छै हल्का तऽ बढ़िआँ रहै छै। एतऽ हम 2 कपके लगभगमे चीनी लेलियै आओर एकरा पीस लेबै, किएक तऽ पीसल रहतै तऽ जल्दी लड्डू बनि कऽ तैयार हेतै। हम एतऽ चाशनी नहि बना रहल छियै, बिना चाशनिएके एतऽ लड्डू बनेबै। एना चीनियो पिसा गेलै। एना जे रोट जे बनौने छलियै, आ ओहो देखियौ, ठण्डा भऽ गेलै। आ ठण्डा भेला बाद एकरा छोट छोट पीसमे काटि लेबै। आ बहुत आसान आओर बहुत सिम्पल छै बनेनाइ। आओर दोस्तों, सबके बनेबे करै छथिन, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। एतऽ हम बहुत ही सिम्पल तरीकासँ बना कऽ देखा रहल छी। आब जे हम तोड़ने छलियै रोट, एकरा हम सब मिक्सी जारमे डालि देबै आओर एक साथ नहि देबै, एकरा हम 2 बैचमे पहिले पीस लेबै। पहिले पहिलुका बेरमे एकरा हम चलेबै, रुकि रुकि कऽ मिक्सी जार चला कऽ उलट पुलट कऽ कऽ देखियौ कते नीक पिसा गेलै। किएक तऽ ओहिमे घी पड़ल छै तऽ ई तऽ पाउडर हेतै नहि। आ फेरो एतऽ हम दूसरा बैच जे छै, दूसरो बैचके बढ़िआँ जकाँ हम पीस लेबै, जेना पहिलुक बैचके पीसने रहियै तेनाहिए बीच बीचमे रुकि रुकि कऽ मिक्सी जार चला कऽ। आ देखियौ कते नीक तैयार भऽ गेलै आओर पते नहि चलै छै जे ई रोटसँ बनल छै। एहिके बाद एहिमे चीनी दऽ देलियै। चीनी अगर ज्यादा बुझाइए तऽ नहि देबै, कनि हम राखि लेलियै, अलग कऽ लेलियै चीनी। आओर एहिमे हम दऽ देबै काजू, बादाम, मरीच आओर इलायची जे पीसने छलियै, ओ कनि हम प्लेटमे निकालि लेबै आओर जे जारमे छै ओ दऽ देबै, मिला देबै, मिक्स कऽ देबै। एकरामे बढ़िआँ जकाँ धीरे धीरे मिक्स करबै तऽ चीनी जे छै ने, चीनी जे पीसल छै, चीनी पाउडर, एहिमे सँ पानि जकाँ छूटऽ लगतै, तब ओहिमे लसलस्सी बनि कऽ तैयार भऽ जेतै। देखियौ, एनाहिए कऽ मिलेबै। एहिके बाद हाथसँ मिलबैत जेबै धीरे धीरे। आ देखियौ, बहुत ही सिम्पल आओर आसान छै बनेनाइ। देखियौ, आब धीरे धीरेमे लसलस्सी आबि गेलै आओर चीनी बढ़िआँ जकाँ घुलऽ लगलै मिक्स करैत करैत। आब एतऽ लड्डू बनेनाइ बहुत ही आसान भऽ गेलै। अपना साइज अनुसार छोट नमहर जेहन हैत तेहन लड्डू बना सकै छी। आ ई लड्डू बना कऽ आरामसँ 1 सप्ताह राखिओ कऽ घरमे खा सकै छी या पूजा पाठोमे बना सकै छी लड्डू। जेना बेसनके लड्डू बनै छै तेनाहिए एतऽ हम ओट्स आओर सूजीसँ लड्डू बनेलियै, किएक तऽ पूजा पाठमे सूजीके हलुआ चढ़ै छै, भोग लगै छै, तेनाहिए एकरो बना सकै छी। आओर देखियौ, ऊपरसँ हम काजू बादामके पाउडर छलै, ओ लगा देलियै आओर एनाहिए कऽ कऽ हम लड्डू बना लियै। आ लड्डू जे छै एतऽ हम मीडियम साइजसँ हल्का छोट बनौने छियै आओर बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम लड्डू सब बना लेबै आओर बहुत ही सिम्पल आओर सबके बहुत ही पसन्द औतै। आ किएक तऽ घीमे बनल छै तऽ जल्दी खराब नहि हेतै। देखियौ, एनाहिए कऽ कऽ हम ऊपरसँ पाउडर लगा देलियै काजू बादामके। आ देखैयोमे कते नीक लगै छै। कोइ भी डब्बामे एकरा राखि सकै छी। आओर हँ, अगर फ्रिज यऽ तऽ फ्रिजमे राखि कऽ आ जब खायके मोन हैत तऽ रूम टेम्परेचर पर घरमे राखि देबै, तकर बाद नॉर्मल भऽ जेतै तब एकरा खा सकै छी। बहुत ही टेस्टी आ बच्चा आ नमहर सबके बहुत ही पसन्द अबै छै। फेरो मिलब दोस्तों अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। धन्यवाद।